मैथिलीक समस्त अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः हम अहाँ सबक समक्ष उपस्थित छी अपना मैथिलीक स्नेही चैनल पर नव एपिसोड लऽ कऽ यूट्यूबके माध्यमसँ। जनतब देने छी जे अखन साहित्यिक यात्रामे अहाँ सबके कथा यात्रा हम करा रहल छी और कथा यात्रामे जे छै से आइ जे हम पुनः हम अहाँ सबक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक कथा यात्राके जे रचनाकार छथि से अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबू कोनो चोरायल नाम नहि छथि। श्री हरिमोहन बाबू बहुत पैघ फिलोसफर छलाह, दार्शनिक छलाह, हुनका हम दार्शनिक कहै छियनि। ओ एहन एहन बात सब लिखने छथिन अकाट्य, जकरा केओ काटि नहि सकै छै। शास्त्रके हिसाबसँ शास्त्रके एग्जाम्पल दऽ दऽ कऽ ओ जे छै से हर रचनामे हास्य व्यंग्यके माध्यमसँ किछु ने किछु कटाक्ष केलखिन हँ। अपना सबके जे किछु अपना ओहिठमा जे परम्परा छै ओहि परम्परा परमे ओ कटाक्ष केलखिन हँ। तऽ आइ जे हम अहाँ सभक समक्ष कथा यात्राके नव कड़ी लऽ कऽ जे एलहुँ हँ, एकर हरिमोहन बाबूके रचना छै आइ ई खट्टर ककाके तरंगमे चंद्रग्रहण। ग्रहण लगै छै, ग्रहण लगलाके पश्चात अपना सब ओतऽ किछु एहि सब तरहके विसंगति सब छै जे ग्रहण लगला परमे की सब होइ छै, तऽ ओहि परमे ई हरिमोहन बाबू जे छै से एहिमे रचनामे प्रस्तुत केलखिन हँ। तऽ बेस लेल जाउ पहिले कथा, समय रहतै तऽ फेर बादमे गपशप होइत रहतै। ओहि राति चंद्रग्रहण लागल रहै। सौंसे गामक लोग उमड़ि कऽ बड़का पोखरिमे स्नान करैके लेल गेल छल। ओम्हर खट्टर कका अपना दलान पर बैसल घूर तपैत रहैत। हम जाकऽ कहलियनि, खट्टर कका ग्रहण स्नान नहि करबै की? खट्टर कका बजला, हौ ई पूस मास पाला पड़ैत, ताहिमे आधा रातिके हम नहाउ गऽ, से कि हमरा कुकुर कटने अछि? हम कहलियनि, देखियौ देखियौ तऽ स्नानक हेतु केहन भेड़िया धसान मचल छैक। खट्टर कका सिरैत बजला, हे नारायण, ई सनसन बसात, ई कनकन पानि, कनेक छुबी तऽ आंगुर बर्फ बनि जाय, ताहिमे ई सहस्रो नर नारी भरि छाती पानिमे ठाढ़ि छथि। कतेको बुद्धिमान एकटंगा देने छथि, बच्चा सब ठिठुरि रहल अछि, मर्द सब सर्द भऽ रहल छथि, कोमलांगी सब कठुआ रहल छथि। पुरबैयाके लहरा तीतल नुआके चीर के युवतीके छाती छेद रहल छनि, वृद्धागण थर थर काँपि रहल छथि। तथापि पुण्यक लोभे सब केओ ठेलम ठेला करैत आगाँ बढ़ल जा रहल छथि। हाय रे धर्म प्रांत हमर देश। हम पुछलियनि, खट्टर कका अहाँ नहिए नेहेबै की? खट्टर कका बजला, हौ चंद्रमा पर पृथ्वीके छाया पड़ल छनि, किछु कालमे अपने हटि जेतनि। हँ, ईसब तऽ भौगोलिक घटना छियै, ताहि खातिर हम किया पानिमे डूबू? सौंसे गामक संग हमहूँ बताह भऽ जाउ की? हम कहलियनि, खट्टर कका उम्हर बोच बाबूके देखियौन कोना मुँह झपने जा रहल छथि, हुनका एहिबेर ग्रहण देखबाक नहि लिखैत छनि, तेँ ऊपर नहि ताकि रहल छथि। खट्टर कका तकता तऽ की हेतनि? हम कहलियनि जे मृत्यु भऽ जेतनि, मृत्युयोग छनि। खट्टर कका मृत्यु तऽ एक दिन हेबे करतनि, ओ की मुँह झपने मानतनि? हम राशिक विचारे मृत्युफल लिखैत छनि। खट्टर कका बजला, हौ हम तऽ नेनेसँ सभटा ग्रहण देखैत एलहुँ अछि, हम तऽ नेनेसँ सभटा ग्रहण देखैत एलहुँ अछि, ओहिमे कतेक मृत्युयोग पार कऽ चुकल हैब। कहियो ओम सोम सोम सोमाय नमः नहि जपलहुँ, परंतु राशिक फल कहाँ घटित भेल? यदि सरिपहुँ एना होइतैक तऽ अफगानिस्तान, बलूचिस्तान, तुर्कमेनिस्तान, इंग्लिस्तान सब एखन धरि कब्रिस्तान बनि गेल रहिता। केवल आर्यावर्तमे बोच बाबू सन सन बुद्धि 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 निधान पृथ्वीक शोभा बढ़बैत रहितैत, परंतु एहि देशक दिग्गज लोकनिके के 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 आ कोना बुझाबो? हम खट्टर कका तखन एतेक रास जे ग्रहणक फल लिखल छै से कपोल कल्पिते छै? खट्टर कका तो अपने विचार के देख, राशिके अनुसार तोरा काकीके एहि बेर की फल बहराइत छनि? स्त्री नाश। फल बनाबऽ वाला के एतबो ध्यान नहि रहलनि जे ई फल स्त्री, बालक ओ ब्रह्मचारीमे कोना घटित हेतनि। हौ 12टा राशिमे 8टाके फल जानि बुझिकऽ अनिष्टे राखल गेल छैक। हँ, कोनोमे व्यथा, कोनोमे चिन्ता, कोनोमे घात, कोनोमे माननाश। से जँ नहि रहितैक तऽ लोक काबूमे कोना अबितनि? बुझऽ तऽ ई ग्रहण चंद्रमाके नहि लगैत छनि, हमरा सबके लगैत अछि, जन जनके लगैत अछि। हम से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका, प्रथम ई जे ग्रहण होइते हमरा लोकनिके अशौच लागि जाइत अछि। देखै छह, ग्रहण होइते सब गोटाके अशौच लागि जाइत अछि। जेना जन्मा शौच, मरना शौच, तहिना ग्रहणा शौच। हँ, एक पहर पहिनेसँ भानस भात सबटा बन्द, तदुपरांत सबटा घैल पातिल बाहर फेकू, 3-3 बेर स्नान करू, जनउ बदलू, आ जँ अनिष्ट फल हो तऽ शान्ति कराउ, जप करू, ब्राह्मणके दान दक्षिणा दियौन। हौ, ई सबटा बुझऽ जे लेबक हेतु बनायल गेल छै। एहि देशमे ग्रहणके अर्थे होइत छै लेनाइ। देखै नहि छह, ग्रहण कोनो चीज ग्रहण केनाइ, ग्रहणके अर्थ भेलै लेनाइ। हम कहलियनि खट्टर कका, ई तऽ बेस कटगर बात कहल। एतबहिमे डोम सब हल्ला उठेलक, ग्रहण दान, ग्रहण दान, ग्रहण दान। खट्टर कका बजला, देख राहुक भाई भाई बंधु कोना अपन अपन उगाहके हेतु दौड़ रहल छथि। जखन रिश्वत भेट जेतनि तखन सिफारिश कऽ के चंद्रमाके छोड़वा देथिन, ता चंद्रमा राहुक दाँत तर पड़ल किकियाइत रहत। तैँ देखैत छह ने कतेक रुपैआ अठन्नी बरसि रहल छै। हाय रे हमरा सभक बुद्धि कतऽ कुंठित भऽ गेल अछि। हम कहलियनि खट्टर कका, तखन अहाँके की विचार, ई सबटा व्यर्थ थिक? खट्टर कका, व्यर्थ तऽ ठीके, आइ सम्पूर्ण देशमे धमगज्जर मचैत हैत। सिमरियामे, दशाश्व मेघमे, त्रिवेणी संगममे लाखक लाख नरमुंडक समुद्र लहराइत हैत। ओहिमे कतेक बच्चा हेरायत, कतेक बूढ़ पिचाके मरती, कतेक युवती मर्दित हेती, तकर ठेकान अछि। आ ई सबटा धर्मक नाम पर हैत। एहन धर्म धकेल और कोनो देशमे भेटतौ? जहाँ यूरोप अमेरिका के एको पाइ खर्च नहि हेतै, तहाँ हमरा देशके आइ करोड़ो करोड़ो रुपैआ भुरकुस भऽ जायत। स्वयं हमरा सभक मुद्राके कोनो मूल्य नहि छै। हो, आ डॉलर एतेक ज्यादा भागल छै। हमरा लोकनि केवल छायाक पाछाँ दौड़ऽ जनैत छी। यदि एतबा टका ठोस पृथ्वीमे लगबितहुँ तऽ आन देशसँ अन्न नहि मांगऽ पड़िता। परन्तु की कहै छह, एहि देशमे तऽ सब बात विचित्रे छैक। पेटमे अन्न नहि रहौक, डाँड़मे दम नहि रहौक, तथापि सब केओ स्वर्ग जयबाक हेतु फाँड़ बनने तैयार। हम कहलियनि खट्टर कका, एहि धर्मानुताके कारण कुंभ स्नानमे कतेक गोटाके प्राण गेलनि सेहो हमहूँ देखने छलहुँ, सुनने छलहुँ। खट्टर कका, हौ, मूर्खताके कुंभ भरि गेने अहिना होइत छैक। मूर्खताके कुंभ भरि गेने अहिना होइत छैक। हम खट्टर कका, एहि देशमे एतेक मूर्खता कोना पसरलैक? खट्टर कका, बेसी औताइ तऽ नहि ने छौ, तखन बैस जा। एहि देशक मूर्खताके प्रधान कारण थिका पंडित लोकनि। एहि देशक मूर्खताके प्रधान कारण इएह सब छथि। हम कहलियनि खट्टर कका, अहाँ तऽ आश्चर्य बजै छी, पंडित कतहु मूर्खताके कारण होइत? खट्टर कका, हम सत्य कहै छियौ, पंडित लोकनिके संजोगवश एकटा विद्या हाथ लागि गेलनि, ग्रहणक दान। आइ काल्हि तऽ विज्ञानक साधारणो विद्यार्थी गणित द्वारा एतबा जानि जाइत अछि, परन्तु ताहि दिन ई वस्तु अलौकिक चमत्कारके कऽ के बुझना गेल। फलस्वरूप पंडित लोकनि ग्रहणक नाम पर ग्रहण करय लगला। सूर्य चंद्रमा सोना चानी बनि गेलथिन। ई विद्या बुझऽ तऽ हुनका हेतु कामधेनु सिद्ध भऽ गेलनि। दुनू हाथे दुहय लगला। लोकके हुनका पर अखंड विश्वास जमि गेलनि। जखन आकाशक हाल ई पहिने बुझि जाइत छथि, तखन पृथ्वीके हाल किएक नहि बुझता? पंडितो सब तेहन तेहन सन क्रम बनौलनि जे हम सबटा भविष्य जनै छी, तोँ खर्च कर, हम गणना कए कऽ सब बात बता देबौ। बस चंद्रग्रहणक संग संग पानि ग्रहणोके हाल कहऽ लागि गेलथिन। साधारण जनता तऽ मूर्ख छला है आ छै, अखनो अछि। पंडित लोकनि और निपट बना देलथिन, सब बातमे ग्रहक फेर लगा देलथिन। हम कहलियनि से किया खट्टर कका? खट्टर कका, लेबऽ के हेतु, सेहो केहन चमत्कार पूर्वक। चंद्रमा ओ शुक्रक नाम पर उज्जर रंगक पदार्थ जेना चाउर, उज्जर वस्त्र, उज्जर बरद, चानी, मोती, दही, कपूर। शनि केतुक नाम पर कारी रंगक पदार्थ जेना कारी तिल, कारी उड़ीद, कारी कंबल, कारी छागर, कारी मणि। सूर्य ओ मंगलक नाम पर लाल वस्तु जेना सोना, गहूम, मसुरी, गुड़, केसर, लाल वस्त्र, लाल गाय, लाल मणि। हौ, हमरा तऽ ई सब कविता जकाँ बुझि पड़ैत अछि। हम कहलियनि परन्तु जजमान लोकनिके तऽ ई कविता बड्ड महग पड़ल हेतनि खट्टर कका। खट्टर कका कहलखिन, ताहिमे तैयोमे तोरा एखन संदेहे बुझाइ छौ? ओना तऽ केओ अपना मने एक सितुआ घी नहि दितनि। चंद्रमाके नाम पर घृतक घैले समर्पण करऽ लगलनि। देखऽ, घृत लेबऽके हेतु केहन सुन्दर श्लोक बनेने छथिन पंडित लोकनि। घृत कुंभो परिनिहितं शंखं नवनीत पूरितं दद्यात् नड्यादि दोष शांत्येय द्विजाय दोषा कर ग्रहणे। अर्थात चंद्र ग्रहण में घृतक घैल पर शंख में माखन भरि के ब्राह्मण के दान केला से नारी शांत होइ छै। पंडित लोकनि तेना के यजमान के नारी अपना मुट्ठी में केलखिन जे यजमानक भरि जन्म, यजमान तो भरि जन्म अनारी बनल रहि गेला। केवल नारिये के नहि, यजमानक नारी ओ वाला नारी यानी स्त्री, यजमानक नारी सेहो पंडितक मुट्ठी में आबि गेलथिन। तेहन पंचांगक जाल पसारल गेल जे यजमान यजमानी के पांचो अंग ओहिमे फंसि गेलनि। हम खटर कका अहाँ तऽ अलंकारे में गप करै छी। खटर कका अलंकारे नहि, यथार्थ कहै छियौ। ई पंडित लोकनि यजमाननी के केश पर्यंत अपना हाथ में धऽ लेलथिन। हम से कोना यौ खटर कका? खटर कका देख, एखन धरि पंचांग में स्त्रीगणक केश बान्हबाक मुहूर्त छपि रहल अछि। हम खटर कका हमरा तऽ विश्वास नहि होइत अछि। खटर कका सीरम तरसँ मिथिला देशीय पंचांगम बाहर केलथिन। बजला तखन देखिए लए। प्रारंभे में स्त्रीणां केश बंधन मुहूर्त अश्विनी अर्द्रा पुण्य पुनर्वसु नक्षत्रेषु। हम पूछैत छियौ जे भरणी कृतिका रोहिणी मृगशिरा नक्षत्र में कियाक नहि? यदि कोनो स्त्री रोहिणी नक्षत्र में खोपा बान्हि लेती तऽ एहिमे पंडित के की बिगड़ि जैतनि? जखन ओ अपन टीक पतरा देख कऽ नहि बन्है छथि तऽ स्त्रीगण कियाक पतरा देख कऽ अपन केश खोपा बन्हती? हम कहलियनि खटर कका हमरा नहि जानल छल जे इहो सब बात पतरा में लिखल रहै छै। खटर कका बजला पंडित लोकनि और लिखता है कि चूल्ही कहिया गाड़ल जाय, नव वधू कोन दिन भानस में जाइत, प्रसूति कोन तिथि के नह कटाबैत, कोन लगन में स्नान करैत, कोन समय लहठी पहिरैत, कखन स्तनपान कराबैत, और कोन देश के कैलेंडर में एहन एहन बात अनर्गल बात सब लिखल तोरा भेटतौ। खटर कका पतरा हमरा हाथ में दैत बजला तखन तो अपने आँखि से देख ले केहन बड़का पुच्छर में देल छै, केहन बड़का अक्षर में देल छपल छै। देखक चुलिका स्थापनम नववधुआ प्रकारम्भं प्रसूतीनां नखच्छेदनम सूती स्नानं स्त्रीणां लक्षाभरण धारणम शिशो स्तनपाननम सभक मुहूर्त देल छै और अपना देशक बड़का बड़का पंडित एकर अनुमोदन करता छै। देख केहन केहन लब्ध प्रतिष्ठित धात परीक्षणोत्तीर्थक नाम एहि पर छपल छनि। हम कहलियनि खटर कका एहन एहन मोगियाही बात में पंडित लोकनि के पढ़बाक कोन प्रयोजन छलनि? हुनका लोकनि के तऽ अधिक महत्वपूर्ण विषय में अपन बुद्धि लगेबाक चाहिए। खटर कका हौ एहि देशक पंडित तेहन पुरकार हेतै तऽ कनितो कियाक, परंतु ई लोकनि तऽ स्त्रीणांग अंग स्फुरन फलम एहिमे अपन पांडित्य खर्च करैत छथि। स्त्रीक जांग फड़कनि तऽ स्वामीक दुलार भेटनि, डाँड़क समीप फड़कनि तऽ नीचसँ प्रेम होइन, नाभि फड़कनि तऽ पतिके नाश होइन, स्तन फड़कनि तऽ विजय होइन। पंडित हिनका लोकनिक अंग अंग जकड़ि देने छथिन, तेहन पंचांग बना के ऊपरसँ धऽ देने छथिन जे समाजके अर्धांग मारि देने अछि। हम कहलियनि परंतु पंचांग में पंचांगक महत्व तो बहुत छै खटर कका, यथा दृष्टियोग वृष्टियोग वर्ष फल। खटर कका मुस्कुराइत बजला तखन एहि बरखक फल देख, एहि बेर पराभव नामक संवत्सर लिखैत छै, एकर फल पीड़िताश्च प्रजा सर्वे भयभीता पराभवे, अर्थात प्रजा पीड़ित रहैत, सब केओ भयभीत रहैत। हम तखन तखन तऽ वर्षफल बड़ अधला अछि खटर कका यौ, बड बड अधला एहि बेरका वर्षफल अछि। खटर कका थम वर्षेश बृहस्पति छथि तिनकर फल सेहो सुनि ले। विप्रा यज्ञरता भवन्ति तपसा सस्य क्षिति क्षितिर्व्यापिता राजा मंत्री युतो गजैश्च महिषेर देश समृद्धालय रोगं ध्वन्ति संवृष्ट्या प्रतिदिनं क्रूरा विनश्यन्ति ये चीर व्याघ्रभुजंगाश्च बहुधा नश्यन्ति जीवेद शब्द पे। भावार्थ ई जे अन्न पानि गाय महीष सँ देश समृद्धशाली रहे, खूब वृष्टि हुए, रोग चोर ओ हिंसक जंतु के नाश हुए, राजा ब्राह्मण अपना कर्म में संलग्न रहैत। ई बृहस्पतिक फल छियै रहैत। हम तखन तऽ ई वर्ष फल बड़ बढ़िआँ छै भेल यौ, प्रजाके कोनो बातक कष्टे नहि रहतै। खट्टर कका थम, एहि बेर संवाहक नामक सूर्य छथि, तिनकर फल सुनह। आदित्य बहुवित्त नाशन परा लोका ज्वर ज्वर व्याकुला मेघानां जलहानि रेव महती सस्येव नाशो ध्रुवम। अर्थात एहि वर्ष धनक नाश हैत, लोक ज्वरसँ पीड़ित रहत, मेघ नहि बरसत और अन्न नहि होयत। हम आहिरो बा, ई तऽ बड़का अदला भेल यौ, रौदी ओ अकालसँ लोक तबाह भऽ जायत। खट्टर कका थम, एहि बेर संवर्तरक नामक मेघ छथि, तिनकर फल सुनि लए। संवर्त के महावृष्टि शस्य वृद्धि करी सुबह जलापूर्णा मही नित्यं जल जलदैव विष्ठितं नवा। अर्थात एहि वर्ष अत्यंत वृष्टि हैत, खूब अन्न उपजत, पृथ्वी जलमग्न भऽ जेती और आकाशमे सब दिन मेघ लगले रहत। हम कहलियनि खट्टर कका ई तऽ ततेक रङ्गक बात सब लिखल छै जे बुद्धिए नहि काज करैत अछि। खट्टर कका इएह तऽ तारीफ छै गौ, ई जाल तेहन कौशलसँ बुनल छै जे केओ पकड़िए नहि सकैत अछि। देशमे अतिवृष्टि भेल तऽ संवर्तक नामक मेघक फल थिक, अनावृष्टि भेल तऽ संवाहक नामक सूर्यक फल थिक। देशमे कतहु अतिवृष्टि कतहु अनावृष्टि भेल तऽ हम दुनू तरहक फल लिखने छलहुँ। हौ, हिनका लोकनिसँ पार पायब बड कठिन, बड मुश्किल हौ। हम परंतु पंचांगमे कतेक बात तऽ एहनो एहनो छैक जे देखके आन देशक विद्वान चकित रहि जाइत अछि। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजला, हँ, जेना पृथ्वी कोन समय शयन करैत छथि, कोन समय जागल रहैत छथि, अग्नि कोन दिन आकाशमे रहैत छथि, कोन दिन पतालमे, कोन साल दुर्गाजी हाथी पर चढ़िके अबैत छथि, कोन साल महफा पर सवार भऽ के, शिवजी कहिया बसहा पर रहैत छथि, कहिया गौरीके संग विहार करैत छथि। हम कहलियनि शिवजी कहिया विहार करै छथि सेहो पतरावला सब जानि जाइ छथिन। खट्टर कका केवल जानिए नहि जाइ छथिन, ओहि समय पूजो करबैत छथिन। देख, श्रावण कृष्ण चतुर्दशीमे पंचांगकार लिखै छथि, काम विद्यो हर पूज्य। हम खट्टर कका अहाँ तऽ तेहन तेहन बात देखा दै छी जे हमरा तऽ किछु जवाबे नहि फुरैत अछि। खट्टर कका जवाब की फुरतौ, एहि देशक पंडित ज्योतिषी प्रणम्य देवता थिका। एकटा दूरबीन आविष्कार, एकटा दूरबीनक आविष्कार तऽ कऽ नहि सकता। हँ, घरमे बैसल बैसल सन्मुखे सन्मुखे चाथर्थ लाभश्च यामे चंद्रे धनक्षय करैत रहता। एहि दुआरे जहाँ रूस अमेरिका चंद्रलोक पर पहुँचबाक तैयारी कऽ रहल अछि, तहाँ हमरा लोकनि एखन धरि हाथमे केरा लए कऽ चतुर्थी चंद्राय नमः कऽ रहल छी। हम कहलियनि खट्टर कका चंद्रमाक नाम लेल तऽ चंद्रग्रहण मन पड़ि गेल, आइ चूड़ामणि योग थिकै। खट्टर कका बिसैत बजला, हौ हँ, आइ कतेक गोटा यजमानक घर चूड़ा ढाहता, गोटेकके मणियो हाथ लागि जानि तऽ आश्चर्य नहि, तखन चूड़ामणि योगक कोन संदेह। हौ, एहन एहन योग बनाबैवला चतुर चूड़ामणि छलाह, हिनका सभक पार पायब बड़ कठिन। हम कहलियनि खट्टर कका आइ कतेक गोटा मंत्रो लेता। खट्टर कका हँ, गुरु कानमे एक बेर हींग कहि देथिन आ चेलासँ भरि जन्म हींग चुआबैत रहथिन। हींगके अर्थ छै लज्जा, परंतु हींग कहवा काल हुनका कनेको लज्जा नहि होइत छनि जे परतारि रहल छियै। हौ, चेला मुड़बाके एहन सुगम तरीका कोनो देशवला बाहर केने छथि, आन देशवला। हम खट्टर कका हम तऽ एती काल गप्पेमे बाजल रहि गेलहुँ, आब जा दिअ, कमसँ कम उग्रासोके तऽ नहा ली। खट्टर कका बजला, हँ हँ अवश्य अवश्य, एक डूब हमरो साथी लगौने अबिह। हम उठैत हमरा उठैत देख खट्टर कका पुनः मुस्कुराइत बजला, चंद्रमाक सर्वग्रास भेल छलनि से तऽ छुटलनि, परंतु एहि भारत भूमिके जे सर्वग्रास भेल छनि ताहिसँ उद्धार होइन तखन ने। ई मूर्खता रूपी राहु कहिया हमरा लोकनिक पिंड छोड़ता से कहि नहि सकै छी, हम तऽ ओही उग्रासक बाट ताकि रहल छी। हँ, ई कहि के खट्टर कका श्लोक पढ़य लगला, भारतं चंद्रवत ग्रस्तं मर्ख रूपेण राहुना न जाने केन यत्नेन कदा मोक्ष भविष्यति। बेस श्रोतागण, ई कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके खट्टर ककाके तरंगमे सँ चंद्रग्रहण एकटा हुनकर बहुत सुन्दर रचना छल, से अहाँ सबक समक्ष रखलहुँ हँ। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ और नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जानकीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। जय मिथिला, जय मैथिली।